गे जे हमरा बेटा के मुंह में पैर में रूप छै से तोरा मुंह में रूप छौ गे आँय तोरा बेरी बेरी कहै छियौ तू घर छोड़ के चलि जो चलि जो आँय कहाँ हमर बेटा सर्विस करैए बॉर्डर पे रहै छै आ तू छुला छलै तऽ की करै छै ये चलि जेबही तऽ ने दोसर बियाह करबै बेटाके माय जिंदगी में बियाह लोग के एके बार होइ छै बेर बेर बेटा बेटी के लोग बियाह नहि करै छै सौदा करै छै ए तोरा के कहलकौ कि मनुख के एके बेर बियाह होइ छै गे ओ तऽ 77 बेर बियाह करतै हँ आ तोरा जैसन छुलाछन यदि बहु भेट जेतै तऽ ओ दू बेर की ओ चारो बेर बियाह कऽ सकै छै आ हम करबाबै ओकर माय बुझले तऽ हमरो तऽ अहीं देख कऽ करेने रही कोनो हम भागि कऽ तऽ नहि आयल रहियै घरमे ओहि समयमे हम नीक रहियै आब खराब भऽ गेली हम ओहि दिन ऑलिस पॉलिस लगेने रही तऽ हम कहलियो कि खूबसूरती बड नीक होतै हम की जाने गेली हम की जाने गेली कि छुलाछन तऽ एहन छथिन हैं हमरा बेटा लग तोहरो कोनो काज छौ गे गरीबा बेटी औकात छौ गे ऐ घर छोड़ के जाबे कि नहीं जाबे कह घर छोड़ के जाबे कि आ कत्ता जाबे से तो बुझबही ना जो ना माय बाप के दुहारी नहीं पिए नहीं माँ हाँ? हम गोर ओहो से नहीं होतो तो दोसर मन से कली ले ताकि हमर बेटा से बेटा के तोरा से फिर पिंड छूटता या हम ओकर बियाह करा देबै अपना बुझली? बेटा के दूसरे करथिन तऽ कऽ देथिन लेकिन हमरा घर से नहीं ओ निकालते तो घर एही घर पर रहबै, एही घर पर रहबै, एही घर पर रहबै। आँय? डरामा केने छै सब दिन एतबे बात एकरा माथमे घुसबै छी सब दिन एतबे बात एकरा समझाबै बुझाबै छी तैयो ई मानऽ लेल तैयार नहि एना नहि हुआ वाला छै दोचिया जन्मल तोरा ना तोरा बुझेतौ। ई पकड़ ले ले ना। कतऽ जेबै जाबी तोरा छिपा भेटलौ ना तऽ आराम से जो कतौ बौआइए ढमैये जिंदा रह के छू तऽ भीख मांगिहे खइहे आ यदि अहू से अगर बेशर्मी होबे तऽ की करिहे कतौ डूब धस जाइए चल नहीं माय हम नहीं जाओ हम नहीं जाओ हमरा रह दिया घरे में डाइन हाथ तोड़ देबौ आ बोरा में कस के केमरा फेंक देबौ कह रहल छी तोरा जो निकल निकल छुला छन गे आइ तऽ देखा दै छियै केहन होइ छै से पैसा लऽ लेने यऽ यौ यौ कनि कथी आरो भेल ये? भोग टानि लिअ ने चुनरी लऽ कऽ चलब है से ने धूप होइया देखे छियै तऽ धूप से मुंह झापने छी ने कि अहाँके अच्छा। देख के मुंह झाप हैं? हमरा देख कऽ नहि झपने छियै तऽ ककरा देख कऽ झपने छियै से गलत पहिले कहू फहमी तऽ। अहाँके हमरा गलत फहमी छै उल्टे गलत नाच नहि कयल करू से कहि दै छी जादा कथी पाइ लाउ। नाच करै छी देखै छी पाइ लाउ कि धूप हमर। लागल है तऽ धूप में जाइ छी लागल मुंह छै। झाप के हमरा सबके नहि धूप लागल छै गाँवके पुतोहु छियै हम सब अहाँके कहाँ से कनिया लागल छै यहाँ मुँह झापि कऽ चलै छै कैला टोकलू बोलू हमर पैसा दिअ ने कैला टोकब कई बेर कहलू कि अहाँके पैसा दे देब जहिया पैसा होइत तऽ तऽ कहिया देब से कहू ने पहिले पैसा नहि भेल तब ने नहि आँय? देलहुँ हँ। माने पैसा नहि भेल तखन नहि देलहुँ हन वएह ने जखनी जाइ छी रास्ता से तखनी टोकि दै छी आँय? अहाँके मतलब पैसा नहि होइया कहियो नहि अहाँके आया नहि अछि उपे तऽ घर घरारी बेच लिअ अपने आपके बिका जाओ आ हमर पैसा लऽ कऽ माने अहाँके पैसा खातिर हम घर घरारी बेच बुझलियै आँय? जहाँ से दिअ घर बेचू घरारी बेचू अपने आपके बिकाओ हमरा पैसा चाही एगो बात हम कहू तऽ- टोकबो नहि करब एगो बात कहू तऽ माने घर नहि आबे माने रास्ते में घर अहाँके नहि होइया। आँय? रास्ते में टोकल घर आबै छी तऽ अखन तऽ हमरा देख कऽ नुकाइ छी आ तखन तऽ चौकी तर कथी डरे डरे हम नुका जायब नहि माय एक काम कहै करू छै ना ने चल जायब। बहिन कहै छै डरे नहि जाइ छी तऽ की डर होइया तखन ने से कहू ने पहिले नहि तऽ अभी डर हेतै तऽ अहाँ लग रुकतू आँय? रुकतू हम रुकतू लाज पछे रुकल छियै धारने छियै देखू, तऽ केना रास्ता नहि पर रुकबै हमरा से कहू ठोकल ने नहि पहिले। करू। देखू दस- उंगरी नहि देखायल करू तऽ उंगरी काटि लेब से कह दै कथी छी उंगरी काटि लेब? उल्टा चोरी ठोकै उल्टा छी सीधा के डरी रास्ता? नहि लाज नहि होइया यौ शरम नहि होइया विचार नहि होइया आँय? अहाँके जे बीच रास्ता में बेइज्जत करब तऽ अच्छा लगा हमरा कथी के बेइज्जत करब बेइज्जत करब तऽ छोड़ देब साहब बेटा काटि दे हाँ, बुझलियै अहाँके हम छोड़ उल्टे देब। पैसा नहि। रखने या उल्टे की कहै छै तऽ रंगबाजी कोनो करे है फ्री में नहि दै छियै पैसा फ्री में तऽ कथी में दै छी मोल में सूद दै छी सूद दै छी तऽ हमर एखन के एखन दऽ दिअ ने फ्री हाँ में तऽ देने जते छी। दिन रहत अहाँके ने बढ़त पैसा हमरा नहि बढ़ै के चाही हमरा घाटा हमर होत। टोकनाइ अहाँके बहुत खराब लगैया चाय- हमरा चाय पाइ खाली लऽ कऽ कर। दिअ चाय चाय करै छियै हम ने जखनी तखनी जहिया से पैसा लेबै तहिया से हमर पैसा नहि सधैया के केहन आदमी अच्छा से कर्जा हाँ लेबै? तऽ नहि सोधैया के जीवन में साधबो नहि करत कहियो हाथ तितले हाँ तऽ रहत शराब पेट देबै तऽ कहाँ भुखले से रहत सधतै? बुझलियै अहाँके शराब लागि जाइ है तऽ लागत सबके। नहि हमर आत्मा कलपत्ता नहि पड़त हमर पाइ लऽ कऽ दिअ ने हम किया अहाँके शराब देब जहिया से आँय? शराब देली हमर नौकरी छूटि गेल हँ तऽ अहिना नीक नीक रहत नहि होइत अहाँके अहाँके नहि नीक होत अहिना सातो दिन बजर खसले रहत आगि ज्यादा लगले रहत शरापल नहि बुझलियै शरापल नहि जाके करू केस कऽ देब हम केस कऽ देब जेल में भेज नहि, देब हाँ अहाँ जेल में चलि जाउ मुखिया सरपंच से साइन करबेने छी बुझलियै सभा सामने में कथी आ कऽ लेबै? सबके बैठा कथी लै कऽ छियै लेबै पूरा अहाँ? गाँव के मुखिया तहन सरपंच? जेल में ढुका देब बुझलियै ने अहें के चिन्ह है मुखिया सरपंच, हमरा अहाँके नहि नहि चिन्ह है। अहाँके चिन्हैया, हमरा नहि चिन्हैया, गामक लोक हमरा नहि केओ चिन्है छै। अरे तऽ हमरा पैसा- सब चिन्ह, अहाँके कोइ खड़ा नहि हुअ देतै ठिन, हाँ, बुझलियै? खड़ा नहि हुअ देतै, जानू हम गाँव के एहि लोके नहि व्यवहार छी, पर नहि? नहिये छियै गाम के लोक अहाँ। पैसा लेन छु अहाँके, पैसा देब। हाँ तऽ ज्यादा कहिया बोलू नहि। देब? कहिया देब? अभी लाउ। हाँ तऽ जहिया पैसा होतै ये देब। अभी लाउ, शाम तक लाउ हमर पैसा। पैसा फड़े है पेड़ में कि अहाँके ला के ए दे देब? फेर में आ जला के रहे तखन पेड़ में फड़ल रहे, शरम नहीं लागल है लोग दोसर के 10 टकिया हजारिया 2000 तऽ लै ला गेलहुँ तऽ आराम- में बुखार छूटिया। लै ला गेलहुँ तऽ प्रेम से ना गेलहुँ, अहाँ जा जखनी तखनी हल्ले आ करै प्रेम से छी। तब दै में कोन अहाँ के प्रेम से लगैया? हाँ, तऽ दै में एना हल्ला लगल- करब ने तऽ देबे नहि पैसा करै बुरि छियै। जायत अहाँके, अहाँके बुरि जायत कहला पैसा। सँ नहि नहि देब। बुरतै, नहि बुरतै। नहि जाइ छियै बुरतै। दरवाजा पर से सबटा जते हाथ पूरा सामान उठा के लऽ हाँ, तऽ आनब। देखै छी कते देख चोरी में लेब, चोरी में फिरै फंसा छी। देब हमरा। हाँ, देखो। हम जेल आ जा, जुर्माना आ जा कऽ घरे, देब, से देखा कहि दै देब छी हम। जा जे हेतै जा कनिया। हे की हाल कम जाइ छियै? हे देखो, हरियर देखै छी हाथमे। काका, की हेतै? जे इंसान के घर परिवार छूटि जाइ छै तऽ दुनिया मे रहि कऽ की करतै? भेल की सुनै छियै से? घरवला तऽ हमर नौकरीमे छै, जानबे सर करै भऽ जाउ। छथिन। हँ से तऽ मालूम है, तऽ फौजमे है तऽ। और हमर सास हमरा घरमे रहऽ नहि देलकै, घरसँ भगा देलकै थरिया लऽ कऽ। एहिसँ पहिले हरदम मारै छलै, गारि दै छलै, घरवलासँ बतिया नहि दै छै। हमर घरवला फोन करै छै तऽ कहै छै ओ बड़ नीक छौ, एना छौ, ओना छौ। एते जुलूम आ जे ओहनो नहि छलै। बाप रे बाप, तऽ बड़ पढ़ाइ चल छलै, पुतोहके बड़ मानदान करे उ। कुछो नहि काका, सब देखबै छियै, सब देखबै छियै। ओ, कोई कोई जरूर बात है, पुतोह के साथ एना एना करे है, लेकिन हमरा विश्वास नहि होइ छलै। कहलियै बहुत बढ़िया है उ। आब देखियौ ई जे दशा अहाँ कऽ देलकै, घर से निकालि देलकै आ हुनका तऽ मालूम नहि होतै? नहि। कोनो पता नहि, फोनो नंबर नहि है? कते दिनसँ कहाँ बतिया दै छियै, लगमे बैठल रहै छियै, फोन आबै छै तऽ कहलक दही ने तऽ नहि छौ बौआ रे, चलि गेलौ घुमै लए, चलि गेलौ पर्दा पोस करे, कोनो ने कोनो बहाना बना दै छै, नहि बतिया दै छै हमरासँ। अच्छा, मारे है कोन कारण से? भगवे ला किया चाहे? बोलू नहि बढ़िया छी हमर पुतोह, सुन्दर नहि यऽ? कहै छै सुन्दर नहि छी तू, ओ। जो एहिठामसँ, हम अपना बेटाके दोसर लऽ दऽ कऽ फेर बियाह करब। बताउ। नौकरी सर्विस भेल बा बेटाके, आब घरसँ रुपैआ देत। और चाहिए ओकरा रुपैआ। ई नहि कहले कि दहेज प्रथा बंद है, तू रुपैआ लेबही? आ उ फौजी है, उ लेबो करतै दहेज? हैं? की जाने गेलियै। बाप रे जब बाप, तक तऽ कि जुलुम दहेज करत। चलते कतेक बेटीके जान जेतै पता नहि। दहेज प्रथा बंद केने सरकार, दहेज तऽ नहि चले है। आ उ जे अहाँके जे भगवे, अहाँ जे अभी थाना पर चलि जइयो कने लगा तऽ तुरंत जे है से बुढ़िया के जे है से पकड़ि के लऽ जेतै। ये तऽ किया उ दहेज करे है अहाँके पुतोह? पुतोह पर तुरंत धऽ लेतै। चलबै थाना पर? नहि काका, थाना पर की करे लए हम जेबै? तऽ अहाँ अस्थिर हमरा रहू। घरवला के इज्जत मट्टी में मिल आ सुनू ने, अहाँ घर जाउ, बुझि गेलियै? वापस अगर मिले है तऽ जाकऽ समझेबै आ नहि तऽ ओ फोन करू ओकरा, आ नहि तऽ नंबर दियौ हमरा, नहि तऽ नंबर हम पता लगबै छी तऽ हम जे है से ओकरा फोन नहि करबै। काका, हम अहाँ घर की नहि चाहै छी जेबै। से कहू। घर जेबै तऽ हमरा मारतै। और अहाँ घर जाउ घुरि के। नहि काका। बुझलियै? आ हमसब आबि रहल छी। हम घर नहि जा सकै छी। केना होतै तब? अहाँ कतऽ बौएबै? अरे एक दू दिन जे हेतै बर्दाश्त करू, दू चारि दिन आओर बर्दाश्त करू ने। हमसब एकर एखन कऽ दै छी ने, आ नहि तऽ फोन नंबर हम ऊपर कऽ अपने फोन करबै ओकरा। नहि काका, नहि, लोक देखते हमर घरवला पर, घरवला के बदनामी भऽ जेतै कहीं। अच्छा जीव ठीक छै, भेज कऽ बदनाम मरि नहि होतै। जेबै। ठीक छै। कोइ टेंशन नहि, सब दिन बेटा से गप बहारै करै। छथिन अभी तक? हँ, केने हवा जे बहै छै ने, हँ, लागि जाइ छै। बैसू ने, बैसू, लिख। इहो बैसत ने, ई खड़े रहती ना। केना हाल चाल छनि? ठीक छथिन? हँ, ठीक। भऽ गेलै खाना पीना? हँ, खैलियै। एगो चीज कहत, कनियाके कैला भगा देलखिन से कहत पहिले। आँय, केहन सुन्दर रहै छलनि, काम धंधा करै छै, दुनू सासु पुतोह मिल कऽ रहै छलै। देखियौ। आँय, जकरा पर पड़ै छै ने से बुझै छै कि हमरा ला की नीक छै, की बेजाय छै। हँ। तऽ ने ओ हमरा बेटा लायक छलैया, ने हमरा घर लायक छलैया, ने हमरा मनमे ओ बसै छलैया। हूँ। तऽ कहली तोहो अपन दिन दुनिया देख। आ की कहै छै जे हम अपना बेटाके दोसर बियाह कऽ देबै, तऽ एहिमे गलती की छै? जकरा हमरा पर पड़लै तऽ हम बुझलियै। एगो चीज सुनौथ तऽ, एहिसँ बियाह केने रहथिन, ककरो बेटी छियै आ इहो ककरो बेटी छथिन, हमहूँ ककरो बेटी छी। जहिया देखा गेलियै तहिया बाप रे, औलिस पॉलिस लगा के तते सुन्दर कऽ देने रहै। कहै छै जे ओहि पार्लर वाली सबके हाथमे लकवा धरतै, की की कऽ के धऽ दै छै, ककरो जिंदगीमे आग लगा दै छै। आ तकरा बाद हमर बेटा जे देखलकै बेचारा तऽ कहलकै, माँके की उठा के अनलही गे? तैयो कहलकै ई बेटा हमर पढ़ल लिखल लोक, जाय दही, आब भऽ गेलै तऽ नसीबमे सोचबै इएह लिखल छलैए। लेकिन हम बेटाके दिलके दर्द बुझलियै ना, हमर बेटा मजबूरीमे ओकरा रखने छै। अखनो एगो चीज कहत, पढ़ल लिखल लोक छै तऽ नीक ज्ञान छै कि नहि से पहिले कहत। ओकरा जे भगा देलखिन हँ, पत्नी होइ छै पाँवके चप्पल। आब नीक भेलै, खराब भेलै, जे भेलै, एक बेर ने से बियाह तऽ एके बेर होइ छै कि 75 बेर बियाह किया होइ एक बेर बियाह से होतै? कहत हम ओकरा बेटाके पहिले। दोसर बियाह आँय? करब। नहि, दोसर बियाह चिकन केना कऽ चिकन लेथिन? चिकन लोग देख के बियाह करब, चिकन लड़की से बियाह करब, आ देबे एना लेबे नहि वाला होइ छै। से एगो बियाह चीज करब। कहत, काका जे बियाह कऽ अनने रहन तऽ दोसर बियाह कहलखिन हम कऽ लेब कि हिनके लऽ कऽ रहब? किया हमरा दीवार लागल रहे? आ दीवार लागल हमरा रहै, दीवार नहि लागल रहे? दीवारो लागल रहै छै तऽ कहलियै लोकके देखो, रखै ढाकर छै। पैंच वाला हम बात नहि, हमरा अंगना ढाकर बतियाल। पैंच हम वाला ककरो बात अंगना नहि घर नहि बाजै जाइ छी। छियनि। कैला बुझलियै? भगेलखिन ओहि बेचारी, ओकरा लऽ अनथुन अंगने बौआ ज्यादा दिक्कत है अहाँके तऽ अहाँ अपना घरे लऽ हम जइयै। किया अपना घरे कतौ लऽ भेंट जेबै? होयत से ने? पहिले कहत, आँय? कतौ भेंट होयत तऽ बजा भेंट के की सौंसे आ लऽ बौआइ जायब। छै, ओना अपना अंगना बेटा से थारी करा लऽ के आ राख लेबै। अपना कोन बेटा धिया से पुता करत, छी? हम किया करब? केलखिन इएह भरोसे जे दोसर उठा कऽ लऽ ना तऽ जेतै। आँय? हमरा नहि ने दिक्कत छै ओकरा से। दिक्कत आ केना नहि दिक्कत छै? छलै तऽ बहरा पूरा कऽ समाज देलियै। पर ई पड़ै छै, बुझलखिन? समाज ई के समाज रिक्स नहि मे। चलऽ देतन आनि कऽ समाज में तऽ बुढ़िया बुढ़िया मौगी बियाह कऽ लै के छै। हिनका समाज में कहला सब बुढ़िया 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 मौगी बियाह बियाह कऽ कऽ लै लै जेना ई कऽ लै छथिन आँय? तेनाहिते बुझै भातार छथिन। के छोड़लक, देर से केलक, देर के छोड़लक ना, ओहि दोषी से भतार से, ओहि केलक। भतार से, आँय? ओहि भतार ओ से, से ओहि नहि, भतार से, ससुर से बियाह कऽ लेलक। फलना से बियाह कऽ लेलक, चिल्ला से बियाह आइ लए कऽ लेलक। पंचैती जेने करे अपने हमरा। देह ने, गाँव घरके हाँ, संस्कार ही हाँ, बस ओहि हम सब, तऽ हम तऽ बुझलियै? ढीर आँय? ढीर करवा लेलियै हाँ, ककरो तऽ से, तोरा भतार के लोल में राख देलियै। अपना भतार के ढीर लोल में खीर खसा देलियै तोरा अपना भतार के भतार लोल में। में का गिरा लेब आ मुंह में के धऽ देबै उठा नहि कऽ, कहै बुझलियै? चूल्ही में के मरौती राखि लेब। तान के मरौती हमरा ना ना पंचैती कहले देह जरैया, करे। मरौती देख कऽ देह किया जरैया? देह तऽ तोहर जरबै जे हम साई कहै किया होइया एले से कहै ले एबौ ना, जे कहै एले। कहै ले एबौ ना। गाँव घर में अन्याय करबी तऽ नहि लोक हम कहतौ, अन्याय कथी करै छी, हाँ, तोरा तऽ कथी कोठी में से अन्याय धान ढार के लऽ करै लियौ। छी जे बेचारी के भगा हाँ? देलियै। तऽ माया लगै छौ तऽ ले जो। कैला लऽ जायब? बेटा जे छौ कैला ओकरा से लऽ बियाह जायब? करा से पहिले दिहे। कह ना, हाँ? सब करम महफा के पर करम छेबे चढ़ा। करा, एक महफा करम पर भरि चढ़ा। गेलै, से पहिले कह ना जे ओहो तू एगो करनी कलंक आ लगा करनी, लेने। भागा तू ना करबी, तऽ। आ करबी, सब करबी, सब जे अपने लाज नहि सब भेलौ। करम करै छै ने, ओ गर्मी टाटी फाड़ के भाजी, दोसर लाज के नहि देखले। भेलौ। की होइ छै? देखी ना, हाकै छौ केहन से। की होइ ई छै? दिनादृष्टि लोक भागा नहि ना रहत तऽ ओहिना गाम मे से से मांगे भगा पर देतौ। पाखन से मारबै तोरा हम। मांग सब झटतौ, सटबौ, रंगो ना दोग मांग लोक पर। देश की धड़कन है हर दिल का और प्यार माँ के दर्पण है। की जाइ छी रास्ता में चलि गेलै। बोरा के कहो। हाँ बुआ। के माथा खराब हो जाए। अरे अंगूरी काकी ने पैसा लेने छलिए से रस्ते पैरे बेइज्जत कऽ दे। तऽ तेहन आदमी नाम हमरो जतरा खराब हो जाए। अरे गाँव में कोई ओकरा से पैसा ले है? आ एगो बात कहै के आ छौ। जगह ले है ने, ओकरा बेइज्जत कऽ दे दूरा पर जाके। उ तऽ बेइज्जत करे दे, हम केनी पछता होतौ छियै तोरा? ओकरा। तब केनी होतौ एगो तोरा? बात कहै के छल ओकरा। की? ई ललिया काकी नहि है? हाँ। आ देखै छियै, ओ सुनै छियै कि ओकर पुतहु, माने कि पुतहु के भी निकालि देलकै। अरे की कहियो रे, हमरो मिलल छलो परसू खून कहलकै एना बात, हम तऽ ओहे हम पुछलियै। कई आदमी के कहबो एकरा करियै, तऽ बड़ा हमरा तुहो मिल गेला तऽ कहलियो। अब बताही कते कष्ट में आब बेचारी। बेटा है माने कि फौजी, माने फौजी में, आब पुतहु के निकालि देलकै। पुतहु के कते अच्छा है। अरे ना बहुत झगड़ा अच्छा है लड़ाई कि पढ़ल करे है। लिखल है, होशगर है। आइ देखलियै ओकरा तऽ बड कनै छलै बेचारी, आब ओ पढ़ते कल्पना कर। आ सुनै छै कि बेटा के डबल माने दूसरा शादी करतै। दोसर ओकर बेटा होशगर तऽ दोसर शादी नहि करतै उ। ई सब ठीक है एना दोसर है? शादी नहि करे वाला है, होशगर है उ लड़का। आ नहि अगर करो बहकावा में चलि एलै तब तऽ कोनो बाते नहि, लेकिन भैया लड़का के के हम बुझै जान छियै। कालू भैया के जाने छियै बचपने से कि केहन है उ। उ आदमी करे वाला नहि तब ने रखलकै छल भौजी के। तब ने रखलकै, हाँ सही आ बात ई है। जे पुतहु पुतहु के निकालि देलकै, ई सब ठीक है? गाँव में देखे छियै भीख मांगे हैं। अरे जुलुम करलकै, नाक कान सब कटा देलकै उ। आ बता फौजी के की हेतै एते गाँव में लोक ओकर रे इज्जत मर्द के तोहर माय बेटा दे के इज्जत रहता ना। हैं? कहाँ फौजी के घर वाली आ भीख आ मांगे, भीख मांगे, ई बात सीधे कहते गाँव वाला। सीधे कहते गाँव वाला, कहबे करते ना। आ बेचारी कहाँ भटके जिधरे माने घरे से निकाल देना नहीं ओना है ना। जाके 10 आदमी के कहू, नहीं तो ओकर घरे जाके अरे कहू। हम बुझि गेलियै, तू बुझि गेलियै, दूरा घर हम कहै छियै। हमहूँ 2-3 आदमी के कहिए देलियै, आरो जाइ छियै कहै लए, पप्पो मम्मी के जाइ छियै कहै। हाँ, जो। 10 आदमी मिलतै तऽ अपन कहतै। हाँ। ठीक है, जाइ छियौ। ठीक है, जो। जा। हमर कनिया जकाँ लगे है। ये ये सुनू सुनू तऽ, अरे ई तऽ सच में हम कालू। अरे एना ई थारी नहि लगे कतऽ जाइ छियै? अरे बा, हम सोचलियै सरप्राइज देबै आ हियाँ अलगे सरप्राइज भऽ रहलै। की भेल? अरे कैला कानै छियै? आ ई हाथमे थारी लऽ कऽ कतऽ टहलै छियै? आँय? अहाँके माय हमरा घरसँ निकालि देलक। अरे बाप, एक सप्ताह पहिले बतियेलियै तऽ कह अहाँसँ बात केलियै तऽ कहलियै सब चीज बड़ नीक है। आँय? कुछो नीक नहि छै। ई डर से कहै छलै, हमरा मायके डर से कहै छलै कि बड़ नीक है, बड़ नीक। हँ। कहिया से एना केलक? 6 महीना 7 महीना से हमरा करैया। बताबऽ। कहै छै तू घर से चलि जो, अपना बेटाके दोसर बियाह करब। एहन कुछ भेलै हन ओकरा कहलासँ होतै? आ बताउ तऽ, हम कहलियै सरप्राइज जाइ छियै एकाएक कहबै, उधर फोनो नहि केलियै हम। चलू चलू, ओकरा हम बताबै छियै आ हम दोसर बियाह कऽ सकै छियै जब एगो कनिया हेबे। बीचमे हम ओकरा कहै छलियै, दबाव दै छलियै, लेकिन हम कहलियै जब अहाँके धर्म पत्नी मानि लेली तऽ अहेँ रहबै, दोसर कोइ आ नहि सकै। आ तब एना आँय, तऽ हमरा तऽ फोन कऽ सकै छलियै अहाँ आँय? हम केना करिती रहे, मोबाइल मायके पासमे छै। यही कहै तऽ छै तू चोराइए चिकन नहि नुकाइए छी के। तोहर माय बाप किछो नहि देलको, बेटाके घर दहेज दऽ कऽ बियाह करेबै। हँ, तऽ हम तऽ ओहो लैके फिराकमे नहि रहियै। हमर मायके कहनाम छलै कि लायब लायब लायब, लेकिन ओ सब छोड़ू, चलू, जे होतै से वही होतै। लेकिन अहाँके की कहू हम अखन, चलू पहिले।